नमस्कार, हम छी अक्षय। अपने लोगन देखब शुरू कर चुकल छी मिथिला चैप्टर पर पॉजिटिव मिथिला, मने चौबगली से बढ़ि रहल अधलाह खबर अर्थात निगेटिव न्यूजक दबावक बीच दिनक शुरुआत एकटा नीक खबर से, मने भोरे भोर पॉजिटिव मिथिला। जँ अहूँ सीटेट के तैयारी करऽ चाहैत छी मुदा बाट में आर्थिक संकट अवरोधक बनिकऽ ठाढ़ अछि तऽ आब चिंता छोड़ि दियौ। से एहि लेल जे आब अहाँके मुफ्त में कोचिंगक व्यवस्था उपलब्ध करवाओल जायत। असल में सीएम कॉलेज दरभंगा में बीएड पास अल्पसंख्यक छात्र छात्रा लोकनि लेल सीटेट 2023 प्रतियोगिता परीक्षाक लेल निःशुल्क कोचिंगक व्यवस्था कयल गेलैक अछि। जनतब दी जे ई पहल बिहार सरकारक अल्पसंख्यक कल्याण विभाग द्वारा कयल गेल अछि, जकरा तहत नोडल एजेंसी मजहरुल हक अरबी फारसी विश्वविद्यालय पटनाक द्वारा संचालित कोचिंग में ओहने छात्र छात्रा लोकनि आवेदन कऽ सकैत छथि जे आगामी जुलाई 2023 में होबयवला सीटेट परीक्षा में शामिल होबय चाहैत छथि। से कोचिंगक सुविधा लेबाक लेल इच्छुक छात्र छात्रा लोकनि 8 अप्रैल से 25 अप्रैल धरि कॉलेज अवधि में निःशुल्क आवेदन प्रपत्र प्राप्त कऽ ओकरा नीक जकाँ भरि कॉलेजक सामान्य शाखा में जमा कऽ सकैत छथि। से एहन छात्र लोकनि के सीएम कॉलेज दरभंगा में फॉर्म लऽ कऽ ओतहि जमा करऽ पड़तनि। से छात्र लोकनि 10 बजे से 4 बजे धरि आवेदन जमा कऽ सकैत छथि। जनतब इहो जे निःशुल्क कोचिंग में नामांकन लेल एकटा टेस्ट सेहो लेल जायत, जकर आयोजन 30 अप्रैल के सीएम कॉलेज दरभंगा में कयल जेतै आ तकरा बाद चयनित 60टा छात्र छात्रा के 1 मई 2023 से वर्ग संचालन कयल जेतै। ई वर्ग संचालन सेहो सीएम कॉलेज दरभंगा परिसर में कयल जेतै। महत्वपूर्ण गप इहो जे निःशुल्क कोचिंग लेल चयन भेल छात्र छात्रा लोकनि के निःशुल्क किताब आ संबंधित पाठ्य सामग्री सब सेहो उपलब्ध कराओल जेतै। सही संबंध में विस्तृत जानकारी दैत ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय दरभंगा कुल सचिव एवं निःशुल्क कोचिंग सेंटर के निदेशक प्रोफेसर मुश्ताक अहमद जनौलनि, पिछला कतेको वर्ष से सीएम कॉलेज निःशुल्क कोचिंग सेंटर चलबैत रहल अछि, जाहिमे सुयोग्य शिक्षक लोकनिक मार्गदर्शन पाबि 100% छात्र छात्रा लोकनि सीटेट परीक्षा में सफल होइत रहला अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, कैमराक पाछा से सहयोग कऽ रहल अछि विशाल। हम छी अक्षय। अहाँ सबक दिन शुभ हो ताहि कामनाक संग एखन दिअ विदा। नमस्कार।